सास गाली देवे देवर जी चुटकी लेवे ससुराल गेंदा फूल। कहते सासुर के जब मजा तऽ कुछ औरे है। मेजबान आँय? अये कथी करै छियै? नहि पदै छी। कैला मजाक करै छियै हमरा साथ में? तऽ बाबूजी जब अहाँ देखै छियै जे मेजबान बैठल है तब अहाँ कथी करै छियै? आन्हर भऽ गेलियै? कहलिए हाँ रसीली के आइ बिदागरी है। हे सारी साली जी चलि जेतै ने। हाँ कहै छलैया छोटका सारू जे मतलब कि हमरा जाइके है, बड़ लेट भऽ जेतै। कहलियै ठीक है, तऽ आइ बिदागरी है। हाँ, तऽ आइ बिदागरी है तऽ कहली अहाँ तऽ 3-4 दिन रहबै ने। नहीं नहीं हमरा जाइके है। केहन बात करै छी मेजमान, जब रसीली चलि जेतै अहूँ चलि जेबै तऽ घर तऽ सुना सुना लगतै, ताहि दुआरे अहाँ 3-4 दिन के बाद चलि जायब। अहाँ तऽ पुरान धुरान भेली ने। अच्छा ठीक है, जब अहाँ कहै छी तऽ आइ साढ़ू के बिदागरी कऽ दै छियै। हाँ। आ 2-3 दिन के बाद जे। हाँ। हाँ ठीक है, हे लेकिन कहि देबी हमरा लाख सजमनि के तरुआ होबे चाही। अच्छा ठीक है, आ जे जे कहबै से से भऽ जेतै, अहाँ चिंता नहि करू। ठीक है जा, आइ हमर साली जेतै। बड़ बढ़िया देखै छी कथी कथी सनेस में पकै है, हमहूँ ओहने ओहने सनेस बनबेबै। कथी करै छौ जीजा? हाँ ये तऽ हम इहे बात कहै छ हो गई छी। बा जी जानी तन केहन मजा करै छौ? केना नहि करियै, सब आदमी हमरा इहे कहै कथी करै छी, सासुर में लोग कथी करतै? सुन न जीजा। हाँ। आइ तऽ रसीली दीदी के बिदागरी होती ना। हाँ। तऽ सुन न। की? हमरा के गांव में ना एकटा विध होई। कोन कोन विध? केहन विध? छोटकी साइल के जे बिदागरी होई है ना। हाँ। तऽ जीजा सबके कहना पड़ी है। बा, ई कोन विध भेल? दूसरे गांव में नहीं हुई, आई गांव में मात्रे हुई है। ए तऽ मतलब हमरा कहना पड़ता है? हाँ, कथी कहलियो है? हाँ। कतनो न चुपैतो ना लोग सब। हाँ। तऽ नहीं चुप पड़तो। कह ना कैला। कैला? चुपबो है तू। हाँ। तब विध खराब भ जतौ। मतलब कोई हमरा चुप कहते हो वाला तऽ हम चुप नहीं है। नहीं, हम आरो कहना। आरो बेसी कहना के। तऽ ओ विध भ गेल से बात। हाँ। हम काना में तऽ केहन केहन के जीत लै छियै, गाड़ी बस सबके आवाज डाउन कऽ दै छी। तो देखिया ई विध सक्सेसफुल होतै आ भरि गाँव में कहतै जे गदिया गे केहन है अगना के जमाई, जेठका बड़ विध के मानी। ए रसीली जल्दी निकाल लगे। ए बुढ़वा दिमाग नहीं हा, कोई बेटी जाती जाए है बाहर क्यों ना बोलबे है, प्यार से बोलबे है। प्यार से बजबे ए लेट होय ए गाड़ी छूट दे my. चमकी चिड़ै नहीं जगह एकदम बोल। अरे बुझते छलिए बाबू तू केना कर छा? देखी बुआ ले निक से चल जइहे। हाँ आहे हम जहिया जहिया एबो ने तहिया तहिया तू अइहे। देखै छी अबै छ तऽ दुनू बहिन के कते नीक भेंट भऽ जाइ। हाँ आ कहलिए बड़का मेजबान कतऽ गेलो? ओ नहीं यहाँ दिक्कत। नीक से जइहे। ओकर अता पता रहै बाबू। हाँ बढ़िया से जाए। चलू आब चलब। नीक से जायब आहे। नीक से जइहे, अगला बेटी। महीना ने हमरा घर पूजा है, बजायब ने तऽ दुनू कोई आयब। हाँ आबि के चल गोर लगै छै। सारू। ये कथी भेल? कथी भेल जीजा? मेजबान कैला कोन छियै? हमर सार के बिदागरी होई तैला नोर ढाबै की केला। अच्छा अच्छा ठीक है, जाय है आशीर्वाद दियो। गोर लगै छै जीजा। सारू जीजा के नहीं कानू ना कथी कथी लोग सब भ गेलै मेजबान आब। ए मैया आहा मोना नहीं कानू ना कथी कहतै। कानू ना गे छाती भूखा बजार अकेली आऊगे गे साली गे साली गे रसीली गे केना करब तोरा जीजा गे। फिर एते खाना लगतै सारू। ये ना अगिलका महीना में अइबे करतै मेहमान। हां एते रसी गई पातारा करे जाबा आ गई छोटा की साली या केना का जीजा रहतो गे गैया में चलैया ता कुद कुद का जीजा हो लुंगी खोलै छी आया बनाई हो तई गे। खुशी खुशी विदा कऽ दियौ ना से फेर अइतै। गाय केरा का निर्मोहिया आसारू तोरा। ए मेजबान ए केना मौगी जका कानै छियै? आय आ चुपू ना कनका काना दू ना। चाय है तऽ चाय दियौ ने खुशी खुशी। कते एकरा कन्नी धऽ लेने है, हंसी खुशी चाहियो ने दे तोन किया। गदैया सब अब केकरा मुंह देखबै ससुरारी आ गई सार। साली हम अगे गवारिया हम गैया नहीं ऐ शांत रहो ना या हमारा दिल के टुकारा ऐ छोड़ो ना बाबूजी लेट भऽ रहल है। केना का तोरे देले गे छोटा रुक ना काना दो ना बुझाइया हमर विध पूरा भऽ रहल है ऐ सरदुआ हमरा विध के तोरा चाहिए हम तऽ चुप हबे हाय ने आगे यौ लेट भऽ गेलै जाय दिअ चल बार बुआ बार अगाडि अगाडि बढ़। अगर केना का जीजा के बेहोश का का जाय छै गे गे मनवा तर का जाय छै गे रसीली कुत्ता कहलक गांव के लोग सुनते तऽ कहतै क्या मरि ए गेलै महाराज ए भाई केहन आदमी छै? आइ फर्स्ट बारी देखलिए गा साइड के बिदागरी में जीजा कहने है बाबू तू नहीं बुझै छौ बेसी माया भऽ गेल है या त माया भऽ गेल त कहै ने चुपचाप रहला जाय दे खुद खुद अस्थिर से कानू अस्थिर से आउ। गई बिया हो नहीं भेल रह त डराबा के यार रसीली गए गई केना कर रहा तो तोहर जीजा के रसीली गई रसीली सरुआ से बात नहीं करबै साली जी हमर जाइया के कहै की छी विचार आँय? की विचार है हाँ, छाती टुकड़ा भऽ पूरा जाइया। पूरा गौआ के जनबै ला चाहै छियै गई दैया गई जाय गई जन्म पुग जे है ना तो एक बार जी फोन करके बतिया ले हाँ, फोन कर वीडियो कॉल कर वीडियो कॉल कौन नहीं है गई केना करब दौ तो चुपा ना नीक से जाहू ने दै छा तू हमरा गई कते निक रहै छले हँ दुनू बहिनी खेलै यौ, छले हँ हम सब ना अपना घरे जाइ छियै कनिया दिन के बाद फेर भेंट करबे करब अहाँ घर पूजा हेबे करब हम सब तो चुपा रे निदारादा आ हमारा साली के लका जाइ छै पार्टी बाबा अगला महीना में पूजा है आते तो एक महीना घेर लेब बाबू गई केना एते दिना करे जा रहते गे ये रुकू ना नहीं नहीं सारू अहीं राखि लू एकटा के रखनी छी एकरो राखि लू हम जाइ छी तिहन बात ये रुकू ना सुना बेजी आ जीजा के कोनो करम नहीं के ओ बाबू आगे साली औ, चुप जो जो चुप फुसी मोरकी वाला के दम फुला के मार देबे हम आओ गई साली गई साली गई गई केना करत गई गई तो केना निर्भया जा कानी धरती बन का हमर चुनचुना साली आ हमरा छोड़ का जाय देखू आब हमरा शंका भऽ रहल हब कथी आई सारू पर कथी संखा में हम अहू पर ये माई हे बदल हे केहन बात कर छी हां केहन बात करै छी आँय हमरा बुझाइया एक आदमी के चक्कर छलिया हे कोढ़ीबा एहन बात नहीं बात सच्ची कह दै छी हम तऽ गेलै डिरियाइ हौ आँय कहली तऽ हमरा दुनू के चक्कर है बिना चक्कर के हां कोइला झगड़ा कर छी हम चुप ए एकरा सबके विध तोरा के षडयंत्र देखियौ चार लाठी मारते तब तऽ हम चुपे नहीं होबै मेहमान से बात नहीं है छोट साड़ी नहीं तै द्वारे ओते माया हम करे है कुछो नहीं बुझै छी एकरा सौतीन बना लू आ राखि लू अपना घर में। कह दै छी बेसी बाजि लेली अहाँ गै रसीली गै ससुरा में के तोरा कोरा का खले तब आ हमरा लग में रहै छले तऽ खेलबै ही माने त छोटा पत्थर करवा दही दुनू के बाबू कन कन को ई पूरा पूरा गलत बात हवा जाले के आदमी के चक्कर न है ताले केना कहि बोलू गोदी में बैठे नहीं छलिए अरे महाराज। चुम्मा चाटी करै छलिए अहूँ केहन बात करै छियै आँय छोट में आब खेला लेल के से बात ओकरा याद पड़े ओहो तऽ पागल है ओकरा साथ साथ अहूँ भेल जाइ नहीं हम नहीं छी पागल पागल ई हम पूरा खानदान अहाँ के पागल हवा कोढ़ीबा तोहर सोच केहन हौ? तोहर सोच खराब हौ ओ बाबू ओ बाबू ओ रसीली के रोक लाओ बाबू ओ बाबू ओ रसीली के गए माय गए बाम रसीली के रोक ले गए बस बहुत पागल अभी तऽ हम जाइ छियौ आ तलाक के पेपर लऽ के आबू हम देखियौ केहन बात करै छोड़ छोड़ कतऽ जेबै तू एहन बात नहीं है कैला एके बार ओते फायर हो जाइ छियै फायर के केलन होबै अभी तऽ से अहाँ सब हमर केओ नहि छी तलाक कैला देबै हमरा सबके रिश्ता खत्म तू अपना घरे रहिए हमरा सबके आब कोनो कैला नहीं रहिए। ओकरो अहाँ राखू सौतीन बना के बस भऽ गेल केना कालिर बहिया हमारा साली के लेने तुमर सारू रु केओ नहि छै केओ नहि छै हमर है ने हमर ससुर ने हमर घरवाली हमर केओ नहि हम तलाक के पेपर लके एके बेर अबै अहाँ बेटी के तलाक देबै देबी हम। कथी भेल जीजा हौ? ए, हमर जीजा ने कह, जीजा ने कह, अइ हमर ससुराल नहीं आब। कथी भेल से कह ना पहिने। रसीली के बिदागरी जे होय है हाँ। त हमर सारू डिरिया हमारे कन है, ओकर जाले चक्कर नहीं ताले होय ना ते। हंसी था है, हंसी था। ए भाई गे, जीजा के त हम मजाक कइने छलियै, उ सीरियस केना मान लेलकै? कथी मजाक कइने छलियै? जीजा के हम मजाक कइने छली कथी? साली के बिदागरी होई है ना त कहना पड़े विध होई है। त कहने छियै। ए my गई, मजाक करे वाला बात है। आय सार त बेटा के नाच लगा देले है। कथी त विध नहीं भेलै? कता विध होय है? मजाक के लहा साथ। मड़की वाला मुंह अभी त हम छोड़ देब कोढ़ीवा नहीं त। कोई तो या गई, इका केहन सार है। हटो त सारू, हटो त, ए धौना तोड़ देबा धोछिया हो हम। ए बुझली ओ साली है त मजाक करेला, आहा के कुर्ती दिमाग नहीं है। महा पागल एकरा सार के अन्ना का जरा अपना बेटी के बियाह करा दिए। देखियो ओते मार मारलियै, हम कनलियै नहीं कनलियै, हम विध पूरा करै छलियै। ए सारू, हाँ त महा खत्म छियौ। ओइ कोढ़ीवा के चक्कर में अभी त हमरा दुनू बहन के रिश्ता टूट जैतियै। थोड़बे टूटा देतियै, रुकू ना ससुर जे, my कनी समझाओ ना बाबू के। नीक करे है, हम केना समझाओ? ओहन विध कतऽ होय है? हमरा ई छलैया कहने, तै चलते ओते सीरियस रही है। ए मार त तो त बजबे नै कर। तब कहै छलै कथी, कोई चुपेता त नहीं चुपिया, तहन विध सेक्सी फूल होती। अरु अहाँ बैले छी, अहाँ रहू, हम सब चलली। चलू। केना गेली मरकी वाला कत्ता से हमरा दिमाग में कपार जाने जाके की नीक सटि से गेलै। जाइ है। जाओ निमन से जाए। भगले कर भगले तो ऐसा। भगले कर भगले ऐसा। ए ए वाला कोनो करम के सब माय गई। चल।